बाप रे बाप, आइ काल्हि के देखै छी घोघतनी सबके घोघ तानि तानि को रंग बिरंग के गीत गाबि गाबि को ओहि इंस्टा पर आ फेसबुक पर दै छै वीडियो। कहाँ दुना पैसा कमाइ छै मौगी सब। दैया के दैया हमहूँ हइसनो पाउडर सब लेप लापि लै छियै आ तब रील बनेबै आ तब जे वायरल हेबै खूब रुपैआ छपे, खूब रुपैआ। बुढ़िया पेंशन मिलिए रहल छै हमरा 1100 के महीने महीने, आ तकर बाद फेसबुक से कमेबै हम। बाप रे, आब तो हम लागे तऽ हम हेमा मालिन के नानी जकाँ। बाप रे बाप, आ आ हमरा देख कते पसंद करते, लाइक पर लाइक मिलते आ आ सब्सक्राइब पर सब्सक्राइबो मिलते। कहै नहि छै कि हम बूढ़ भऽ गेलियै तऽ कोनो दूर गेलियै? आँय, हम की नहि कऽ सकै छी दुनिआँमे, हम की नहि कऽ सकै छी? बढ़िआँ चलेलकै मोदिया बहक पोता, बढ़िआँ चलेलकै हन सिस्टम। मौगी सब कमर हिला हिला कऽ रुपैआ कमाइ छै, हमहूँ कमेबै। देखिए, बड़ सुन्दर लागै छै। अरे बाप रे बाप, पहिले दै छियै इंस्टाग्राम पर, तो आब ओहिमे देखत तऽ फेसबुक पर छोड़बै। आ कए दिनसँ ने हमहूँ दै छियै कोनो कोनो वीडियो ने, हमर बहुते लाइक भऽ जाइ छै, लोक आर पसन्द करै छै हमरा बहुत। लेकिन हँ ठीके छै, ठीक छै। बनबै छी इंस्टा पर रील भौजी, अरे रील भौजी, ई बुढ़बा सब मांगैया दिल भौजी, ई बुढ़बा सब मांगैया दिल भौजी। इंस्टा पर बनबै छी रील भौजी, अरे रील भौजी, ई बंहक पोता सब मांगैया दिल भौजी, ई सरधुआ सब मांगैया दिल भौजी। अरे बाप रे, जा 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 जा। मैया के मैया, कते सुंदर नाच केलियै हम। पोस्ट करि दै छी, आब बनबै छै फेसबुक पर। हम्म जा, हाय, लाउड लेना, लाउड लेना। हाँ ठीक है। आई पर कोन गाना दिए, कोन गाना दिए? ट्रेंडिंग में कोन गाना चलै छै? ऐं, कहाँ आबै छै? हाँ, सैया मोरा धोके कोरा, अरे घोड़ा पर बैठैबो का? आ के रात में चांद के पार ल जइबो का? के रात में चांद के पार ल जइबो का? बाप रे, एक नंबर। कहै नहि छै माँ यार से कोनो हम कम दवा के रील बनबै छियै। हैं, ककरो पोस्ट नहि दे जाहि दिन एको गो हमर वीडियो वायरल भऽ जेतै, बाप रे बाप, एते रुपैआ कमेबै, एते रुपैआ कमेबै। सबसँ पहिले एगो बनारसीमे हेतै, एगो साड़ी लऽ लेबै। ओहिमे से हेतै तऽ एगो मौगी सब जे कानवला पेन्ह कऽ रील बनबै छै से लऽ लेबै। अखन बुढ़बा हमर मुँह देखायमे देने रही मंगलसूत्र, तब हार कभी मनसा आनि दे, टीका लगा लेबै आ तब रील बनेबै। तब मर्दाबा बहुम पता से किछु मांग छै सरदुआ से, से नहि दैया हमरा, से नहि दैया। देखी, घरे बैठल हम केना रुपैआ कमाइ छी, केना कमाइ छियै रे। देख, पड़ोसिन जड़ि मरतै। मौगी सब देखै छै भैबा कटनी सबके, बेटबा डाही सबके, सैया डाही सबके। हमर खिस्सा भरि टोलामे करतौ। फलामी गाँववाली जे छै शनिचरी, बाप रे बाप, फेसबुक पर रील बनबै छै, फेसबुक पर रील बनबै छै। गे तोरा लुरि छौ जे बनेबही? हमरा तऽ लुरि छौ भगवान देने, तऽ बनाबै छी। कहै नहि छै। आब वीडियो बना लेलियै, आब जाइ छियै बकरीके कनि बच्चाके दूध पिया देले। है, पिया देलियै। जा, पिया देलियै। के मर्दाबा, सुन न तऽ गायो के सानी लगा ने दाही, हम जाइ छियो तब जनेर काटि कऽ आनै लए। जा, तनी देखी, सानी लगे लगा मे देबै। बैठल छियै तैयो घर कला लगा दै। एगो बुढ़िया रहे जे वायरल होल छै वीडियो। हमर दोस्त के सास है। दोस्त, कथी भेलै दोस्त? देखी ना, तोरे सास वायरल हो गेलो रे। कथी वायरल हो गेल? देखा। वीडियो देखी ना, खूब नाचल हो। अरे बाप रे बाप, ई तो बहुते रील बनैले सरे। तऽ देखै छी। ओ नो यार, हे ओकरे ओकर भरल हौ यार। तो खाली ओकरे वीडियो के वायरल होल छौ। अरे रुक त, तोरी की त वायरल बनै छै। रुक रुक, जा तानी घरे, रुक जा तानी। खाना ताना बना लेलिए। दू बेर फोन करिए, फोनो नहीं ना मन। रे, तोर तो माई वायरल हो गई। दिमाग तुमाग सठिया गेल अहाँके। बैसू, कतऽ चलि गेल छलियै? अरे हम कहाँ गई हनी, तू छोड़। तहार माई वायरल चलत है, एकदम रील कहि बनावत दै छी है। ने, मजाक नहि करू हमरा लग। दे तोरे मोबाइल मजाक में नहि करू से दिखावत कहि है। दै छी। तोरे मोबाइल में दिखा देता। दीदी के फोन अबै छै, रुकू ने। अरे बाद में बात कर ले। देख ले, अपन माई के वीडियो देख। देख। चल अब तू नैहर, अपन माई के साथ कहीं रील बनाई है। माई बेटी खूब झुमकई है, दिखई है और वायरल हुई है। हमारा घरे तहार काम नहीं। बाजार खसू, आइ तक ले कहै छी जे दूरा दरवाजा पर हम ठाढ़ नहि भेली, हमरा माथ पर के आँचर नहि खसल आ हमर महतारी वीडियो बनबै छै तऽ तू हमरा तो तू सजा अपन देबही? माई के समझाही ना। हैं? अपन मम्मी के समझा। चल चल चल। हम तब तक ओकर रहिए जब तक हम कुमार रहिए। आब हम अहाँके घर के इज्जत छी। हमर माय किछो करै छी तऽ ओ तू भूसै, हम अपन नहि जनै माई छी के किछो। समझा, आ गांव ओ में बुढ़िया हमार तऽ बेइज्जती सठिया गेल होता। छी। हमार बेइज्जती हैं? होता। ई बुढ़ारी में ओकरा कहै छी घिउढारी करऽ के मन होइ छै। हाँ तो चल, ओकरा समझाइए, हम तोरा के वही छोड़ अहाँके दे। कोन जरूरी है? कहियो फोन करतै तऽ हम झपले पर दे बुझा देबै। हमार गांव में बेइज्जती ना हो रहा है। इहो बात तऽ ठीके कहै छी, लोग हँसैत होतै हम सबके। ताहि दुआरे तऽ ई बुढ़िया के की मन में होइ छै की जाने के, इंस्टाग्राम आ फेसबुक दुनू पर वीडियो छोड़ले छी। उहे तो हम बोला तानी, गांव हमार दोस्त हमरा दिखैला कि देख तोर सास वीडियो बनावता, तब हम तोरा कहनी। चल चल, नहीं है, चल। हमरा कतऽ लऽ जाइ अरे छी? चल तू मनसा, पहिले। हम नहि जबौ। चल। हम नहि जबौ। तू जेबी। ना, हम नहि जबौ। हम जाके की करबै ओतऽ? अपन माई के समझाइए, मायके में रहिए एक दू महीना, ओकरा ढंग से सुधार लिए तब हम अइहे। एकेटा शर्त पर जबौ मनसा। हाँ, काहे? कि हम के समझा बुझा के चलि अबौ। हाँ चल ठीक। बुझली? वो ठीक। आ चल। रहऽ वाला बात जे कहले तऽ बुझ रखिए, पंचायती कर। हाँ चल चल। चल। वो में हम राजी। चल। चल। चल, सठिया तऽ गेबे कलै हमर माता। की कहलियै? हम वायरल भऽ गेलियै? दैया के दैया, ये बहिन दाय, अखन की देखलियै हन अहाँ? आय अखन हम तऽ एतनी वायरल भेलियै, ऑल इंडिया चल दिखावत है, में देख। हमर नाम रहतै। देख अपन माई के। रहतै नहि, भऽ गेलै। राखू राखू। हाँ। दिखा बहन के। बाबू के नाक टीक से कटा देली तो है, बुझले? जे केकरो घर में हम चोरी कऽ लेलियै? कोनो बहु पोता सबके, पोती सबके घर में हम झाड़ा फिरेलियै? आ कोनो सरद में सरद में अपन माई के कला देख। कथी घर घुसि गेलियै गे? आ कोनो बुढ़बा मुनसा बहु पोता के लऽ कऽ उड़ैर गेलियै जे हम नाक टिक तोरा बाप के काटि देलियौ गे? आँ गे, एहन बात तू किया बजले? अगर ऐसा ही बोली तो हम चल जाएंगे। आँय जे तू पागल भऽ गेली जे तू बूढ़ भऽ गेल छही। हम तोर बेटी छी, हमरा बियाह दान कऽ देली, हमरा माथ पर से कहियो आँचर नहि खसलै, गाँवमे कोनो हमरा दूर छी निकलकै। माय, अवस्था के हिसाब से आदमी के व्यवस्था में रह के चाही। आब जे तू वीडियो बनबै छै, गामा गाही सब तर जाइ छ। छोटका छोरा के अभी बियाह नहि भेलौ, बेटा के ओकर कहियो माथ पर माथा मौरी चढ़तौ से पहिने कह। ए त आँय? बुद्धि सिखबै ला एला, या बुद्धि सिखबै छ दुनू सियाब हमरा आ ये। तोरा चलते ही मर्दबा हमरा कहै छै कि जो तू हम तारी संगे वीडियो बनैया तऽ नाक टिकट वायरल होई हम। गे दाइ, ठीके कहै छै नेमहनमा। नेमहनमा, अहाँ बड़ होशियार छी पाहु। एहन समझदार जमे तऽ होइके चाही। ए, समझेली? दाइ, सही बात कहै छौ। दुनू माय बेटी जे मिल कऽ बनेबै तऽ एकदम से रातो रात फेर वायरल हेबै। अखने हाँ, रुपैआ खूब समझा, अकाउंट में अपन माई- हमरा रुपैआ हम नहीं जाता चाही। नहीं जा। रे मसारू, हमरा रुपैआ नहीं चाहिए। मैं तोरा धनी खुआ के छौ, मरबे तऽ पीठी पर लाद के ल जइए। हमरा अच्छा, नूने जाओ। रोटी ठीक है, ठीक छौ, लेकिन आज से याद रखिए, अपना तोरा घर से हमार रिश्ता टूट में गेल। राखब अच्छा, संहार चल। के। हम जाता नहीं, तू अरे यहीं से रह। जाना दिल चल। रे मसारू, ना तू। तू ऐसे रह। ए ए जा, हम कथी करबै? हाँ तो माई बेटी रील बना, वायरल हो। ओढ़नी से गांव में इज्जत के ना का डुबा। रहल छियौ, समझा? का रहल छियौ? जे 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 पागल भऽ गेलै तो गे, जे पागल भऽ गेलै। हाँ हाँ, गे तोरा बुचिया। चलते मैं अखन हमर घर वाला छोड़ के चलि गेलै। मन होतै तऽ एतऽ से लऽ जतै, नहि तऽ न लऽ जतै। ये ठंडा दिमाग से सोची ने, एकटा औरत के बहुत किछु सोचऽ पड़ै छै कि। हाँ? जा जा जा। आ ओहो के उम्र के हिसाब से बतो त तू ई इंस्टा पर वीडियो बनबै छै, कोन छौड़ा मनसा की कमेंट लिखैत होतौ नहि लिखैत होतौ। आँय? कोई जरूरी नहीं छै कि सब लोग जे तारीफ करै छै उ मने से तारीफ कर दे। बहुत आदमी कमेंट, कमेंट के मतलब की भेलै कि तोहर बेइज्जती करनाइ। आगे दाइ, ताहिमे कलो में मेंट पड़ै छै। आँय, तऽ ओहिमे की होइ छै? तोरा कलमे दिमाग में किया नहीं घुसै छौ? ई वीडियो तीडियो नहीं बनबा के चाही, एकटा औरत के बनाबही के नहीं चाही। अहू में की रहै छै, जरजुआन तक मेन बना लेलक, साहेबो दुनू रहल तऽ एहि अवस्था में नहीं बनाबे के चाही वीडियो। आ कि छोटका छौड़ा के बियाह नहीं भेल, बेटा के लोग की कहतै जे ओकर महतारी तऽ वीडियो बनबै छै। हँ देखलियै साड़ी उठा उठा के अथी माथा पर से अँचरा गिरा गिरा के दुनी इंस्टाग्राम पर वीडियो बनबै छै, ओकरा घरमे बियाह करब बेटी देब, कहतै कि नहि कहतै से कही। आँय गे दाइ, तऽ ई जे खराब चीज छै तऽ एते लोक किया बनबै छै? कहाँ दिन पाइ मिलै छै तऽ हम सोचलियै कि 11 से हमर बुढ़िया पेंशन मिलै छै पहिले आ 11 से तोरा बाबूके बुढ़वा पेंशन मिलै छै, तऽ ओ 11 दूनी 22 सए भेलै आ एहिमे कहाँ दिन लाखो लाखो रुपैआ आबै छै, ताहि दुआरे सुन सोचलियै न, रुपैआ ओहि कमाएब। से नीक तू की करते? हाँ। रे छौड़ा गहूम धऽ छियै रे। ई बड़ा पोता जे छै पलटनमा पोता, आँय रे बहु पोता, हमर जे वन पानि छिटाइल तऽ आबि कऽ भसका देबो हम। अच्छा, तऽ धोआ देली तऽ उछाड़ा केला कहै छै हमरा गे? आँय? उछाड़ा हमरा कहै छै गहूम छिटैया। ई ओकरा मोन भेलै तोरा तऽ की जे ओकर काकी छै तें दुआरे। हँ देखी आ हम अपने कनि ओहि से कोटा नीक सन लिए। चूल्हे पर खाना बनबै छै ने? गे तऽ हम कोन गैस पर सुन, हम बनायब? बतबै छियौ, एना कऽ के बाबू जे चलि अता हाँ। तऽ बाबू एहिठाम बैसल रहता, एना कऽ के वीडियो बने, हेलो गाइज ई मेरा पति है, मैं इसका पत्नी हूँ, देखिए मैं चाय बना रहा हूँ, जा पानी गर्म हो रहा है, ठीक है, आ टाइम मिलेगा तो सब्सक्राइब कर दीजिएगा, बुढ़वा बुढ़िया के जोड़ी कैसा लग रहा है, बेटा पुतोह सब परदेश में रहता, ई बना के जे डाल देबही हाँ। तऽ ओहिमे कहतौ कि कते बुढ़वा बुढ़िया में साला। कनि तराइ कऽ के देखै छी। हेलो गैस जे गैस नहीं कहै छै, गाइज कहै छै गे एम्हर आ। अच्छा एहन कर, तू वीडियो बनेबे नहीं कर, हम जे एतऽ रहबौ ने तऽ तोरा वीडियो बनाबऽ ठीक छै? ले लेकिन नाचै वाला नहि छै ने गे दाइ? ठीके कहलियै, छौड़ा के पहिले बियाह कऽ लै छी। हम जाइ छी ने मनमा फेर घर दुआर धुरैत होतै, पाइ कौड़ी लेके जुआ खेले चलि जेतै। ठीके कहली बेटी, आब हमरा जमाए के अगर मनहानि होइ छै, तोरा सबके होइ छै जे ककरो होतै, छोड़े जे जनतौ दिल्ली में तऽ ओकरा लेकिन नहीं तोरा होतै। केना पता चललो ई बात? बाप रे, हमरा गाँव में सब की दुनी देखै छै, नेहनमा के घेर घेर के, रे तोर सास तऽ वायरल भऽ गेल छौ, नाच नाच के वीडियो बनबै छौ। अलै तऽ हमरा की गेलक मारऽ लागल जे मतारी तऽ नाक कान कटेले हौ, वीडियो बनबै छौ इंस्टाग्राम में फेसबुक में। दाइ गे दाइ, हमरा चक्कर में हमरा बेटी के घर उजड़ जेतै। जा दाइ, नेहनमा के पीछे पर जो। आ बाबू कतऽ गेलै? ई बाबू जे गेल हटिया, ओ सखन तक नहि एलहुँ ने। ई गोहक पोता हमर बापे टेढ़ छै। ठीक छौ माय, गोर लगै छी। अहाँ सब कथी देखै छी हमर थुथुन? ठीके कहलकै हमर बेटी, अरे हर चीज उमरे पर नीक लगै छै। आ बुझियौ ई बुढ़ारीमे जे हम घिढारी करऽ एलियै, लोक हमरा नीक कहतै? आँय, आ हमरा चक्करमे देखियौ हमरा बेटीके घर उजरै छै। काल्हिके दिन सहीमे हमरा बेटाके बियाह नहि हेतै। कोइ बात नहि, बुझाइए केहन रुपैआमे अगडाही लगा ली, बजर गिरा ली। जाइ छी, जहिना बोनि दुख करै छली तहिना करब, कमे खायब।